छै। अरे गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे, अरे गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे, दिल नहीं ओकरा दुखाएंगे, हम बेलना से मार नहीं खाएंगे, हम गोरावा उनका दबाएंगे, हम बेलना से। आइ हम घर जोड़ा राम, अपने सब जानै छै। आइ हम घर जोड़ा राम। देखियौ, आइ धोतीमे रोटी बनाबै जा रहल छै ओ छौरी खातिर। बाबू ओ बाबू, बचपनसँ लऽ कऽ 55 तक आइ तक कहियो रोटी नहि बनेली। खेती बाड़ीके सिवाय हम कोनो काम नहि केली। बाबू ओ बाबू, देखियौ, बचपनमे जे काम नहि केलियै ओ 55मे करय पड़ै छै। काल्हि जे हमर बियाह भेलै, जिनकासँ जे छौड़ीसँ बियाह भेलै, 14 सालके छौड़ी जे हमरासँ काल्हि बियाह केलकै, अपने सब देखलियै। ओकरा जे हम रोटी बेलै लए कहै छियै या कोनो काम करै छियै कहै लए, नहि करैए ओ। बाप रे, अपनेसँ रोटी बना कऽ ओकरा देबयके पड़ै हइ। ओ छौड़ीके हम कहलियै, गे छौड़ी, तोरा जे कोनो काम धन्धा नहि करय आबै छियौ तऽ तू हमरा से बियाह किया केले? तऽ ओ छौड़ी हमरा कहै हइ, अहाँ सब बियाह इहे खातिर केली, अहाँ 60 सालके बूढ़ा छी, एक तऽ अहाँके दिन कम आ दूसरा अहाँके इनकम, इहे खातिर अहाँसँ बियाह केली। हम कहली, बेटा फँसि गेलै आ हमरे रोटी बनाबे पड़ा। ओकरा हम रोटी बनबै लए कहै छियै तऽ ओ की कहै हइ, अपने सब एक बार सुनि लियौ। नैहर के भारी होई, भैया के प्यारी होई, माई के दुलारी होई हो। अपने सब सुनलियै ने, जब ओकरा हम रोटी बेले खातिर कहै छियै आ बनाबै खातिर कहै छियै तऽ ओ की कहै छै? नैहरके प्यारी छै, भायके दुलारी छै, ई छै, ओ छै, फलाना ढेकाना, रोटी नहि बनाबै आइ ओकरा खातिर हमरा। देखियौ बाबू हो बाबू, रोटी बनाबै पड़ै 60 सालके उमरमे। कोन दिन देखे बड़ बाबू बाप, ओकरा खातिर बना। देखियौ, चाय बनाबै छै लोहियामे। चाय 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 बनाबै, चाय। देखो, चाय नहि बनबै लए लोहियामे चाय बनबै छै। देखियौ, कहियो अपना खातिर चाय नहि बनेलै, देखियौ, छौरी खातिर बनबै छै चाय आ रोटी बनबै छै। बाप रे बाप, ई 60 सालके उमरमे शादी विवाह करना एगो फांसी लगाने के बराबर है। बाबू बढ़ा दे रहे हमने सबके, कोई शादी ब्याह ना करना, फंस जाओगे बेटा बढ़िया से। अब उनके लिए जो हम रोटी बना रहे हैं, जब भी उनको हम बोल रहे हैं रोटी बनाने तो नहीं बनाता है, हमको ही बनाने पड़ता है उनके खातिर रोटी। बाप, अपने सब जानते छियै घर जोड़ा रामके। देखियौ, आइ कोन दिन एलै, धोतीमे रोटी बनाबे पड़ै छै, रोटी बनाबै छै। बाबू हो बाबू, जे काम बचपनमे नहि केलियै ओ 55मे कऽ रहल छियै ओ छौरी खातिर। बाबू हो बाबू, अपने सब जे देखलियै, काल्हि खुमा हमर बियाह भेलै, अपने सब देखलियै ने? नहि देखलियै तऽ जाके देखियौ, डिस्क्रिप्शनमे लिंक हइ। हम जे छौरी जे काल्हि बियाह केलियै, ओकरे खातिर हम रोटी बेलै छियै। बाबू हो बाबू, छौरी बियाह तऽ कऽ लेलकै हमरासँ, ओकरा कोइ काम नहि करय आबै छै, ओकरा खातिर लोहियामे चाय बनाबै छियै। देखियौ, चाय लोहियामे छै। बाबू, रोटी बनाबै छियै ओकरा खातिर हम बना 60 सालके उमरमे। बचपनसँ लऽ कऽ 55 तक आइ तक कोनो काम नहि केलियै गऽ खेती बाड़ीके सिवाय। देखियौ, 60 सालके उमरमे ओहि छौरी खातिर हम रोटी बनबै छियै। नहि बनेबै तऽ बेलना लऽ कऽ मारत हमरा। बाबू, हम मारि नहि खाए गए है हमरा। ओकरा जब हम रोटी बनाबै लए कहै छियै कि मौगीके, ओ छौरीके कहै छियै, हम रोटी बनबऽ जो हमरा खातिर, तऽ ओ छौरी की कहै हइ, मालूम यऽ अपने सबके? नहि यऽ मालूम? अपने सब एक बार सुनि लियौ की कहै छै छौरी। पाथे लागी कलाई, नहीं चूल्हा हमसे फुकाई, हमसे रोटी ना बेलाई। देखियौ, अपने सब की कहलकै ओ छौरी। ओकरा काम धन्धा कोनो कहै छै तऽ हुनका खातिर हमरा रोटी बनाबे पड़ै छै, नहि बनेबै तऽ मार देत। बाबू हो बाबू, रोटियो जरि गेलै, मारबो करतै मौगी। बाप रे बाप, रोटी जरि गेलै तऽ मार दे ने। हमर 60 सालके बुढ़ा आदमी छै, हमरा रोटी बनाबे दै। आइ तक हम चूल्ही नहि फूकली। हमरा ओ गैसपर रोटी बनबा रहल छै। बाप रे बाप, नहि बना कऽ देबै तऽ बेलने बेलने मारत हमरा। कपार फूटत डरके मारे। बना रहल छी। ओहि छौड़ीसँ जे बियाह केली, ओकरा खातिर हम बना रहल छी रोटी। बाप रे, जल्दी जल्दी कहलक बनाबै लए। नहि बनेबै तऽ हमरा बाल घरमे नहि रहै देत। लुङ्गी कुर्ता सब खोलि देत। हम 60 सालके बुढ़ा आदमी कतऽ बौआयल घुरब हम? सबकिछु हमरा नामे ओ करा लेलक। आ देखियौ, ओकरा खातिर आइ हम लोहियामे चाय बनबै छी, तवापर रोटी बनबै छी। बाप रो बाप, कतेक बड़की गलती केलियै ओ छौड़ीके भगा कऽ बियाह केलियै जी। उनका के गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे। अरे गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे, दिल नहीं उनका दुखाएंगे। हम बेलना से मार नहीं खाएंगे, हम रोटी बना के उनको खिलाएंगे। हम बेलना से मार नहीं खाएंगे, उनको रोटी बेल के खिलाएंगे। जल्दी हम ओकरा रोटी बेल के नहि खिलेबै तऽ बेलना से हमरा मार दे। बाप रे बाप, रोटी बेल के खिला कऽ ओकरा गोरो झाँटैके छियै। कपड़ो लत्ता ओकरा हमही धोअै छियै मौगी छौड़ीके। बाप रे, फँसि गेलहुँ हम तऽ बियाह कऽ के। ओकरा लए रोटी बनाउ, चाय बनाउ, सब्जी बनाउ, बर्तन धो, सब झाड़ू लगाउ, पोछा लगाउ, ओकर कपड़ा धो, सब करू। आ रातिके ओकरा हमर गोड़ दबाबैके जगह हमरे ओकरा गोड़ दबाबै पड़ल। बाप रे बाप, फँसि गेली। की करियै बाप रे, जे लिखल छै ने विधिके विधान। हम अपना बुढ़ियाके छोड़ि कऽ भागि गेली। तीन गो बेटा छल, ओकरा छोड़ि कऽ भागि गेली ओहि छौड़ीके चक्करमे। आइ ओकरा खातिर रोटी बेले पड़ै हइ, बर्तन धोए पड़ै हइ, झाड़ू लगाबे पड़ै हइ, पोछा लगाबे पड़ै हइ, ओकर नुआ खींचे पड़ै हइ आ ओकर गोरो दबाबै छी रातिके हमही। कहाँके ओ छौड़ीके हमरा गोर दबबैके चाही तऽ ओकरे गोर हम दबबै छी। बाबू, फँसि गेलहुँ। अपने सब एहन गलती नहि करब। हमर काल्हि बियाह भेलै ओहि छौड़ीके साथ, देखलियै ने अपने सब? शादीके वीडियोओ बनल छै। नहि देखलियै तऽ जाके देखियौ ने, डिस्क्रिप्शनमे लिंक छै। आब तऽ हम ओकरा लए जाइ छियै। अरे गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे। अरे गरम गरम रोटी बेल उनको खिलाएंगे, दिल नहीं ओकरा दुखाएंगे। हम बेलना से मार नहीं खाएंगे, हम गोड़वा उनका दबाएंगे। हम बेलना से मार नहीं खाएंगे, हम गोड़वा उनके दबाएंगे। अपने सब ई गाम नहि करब, नहि तऽ अपनो सबके गोड़ दबाबे पड़त। जानै छै ने अपने? गाम छै घरजोड़ा नाम, नाम छै घरजोड़ा राम छै हमर नाम। घर का रिश्ता जोड़ना, घर का रिश्ता तोड़ना। I am घरजोड़ा राम। बेटा आज कहाँ फंस गया? रोटी बेलने पड़ रहा है। बाप रे बाप, छौड़ी के चक्कर में। बताओ, अपने सब ई काम नहि करब, बता दै छी। अपने सबके हाथ जोड़ि कऽ निवेदन यऽ।